मैथिल मंच इंदौर द्वारा राष्ट्रीय मिथिला महोत्सव के आयोजन इंदौर स्थित आनंद मोहन माथुर सभागृह में पछिला रवि दिन अर्थात 24 नवंबर 2019 को हर्षोल्लासक संग संपन्न भेल। एहि आयोजन में समस्त भारतवर्ष से आयल सम्माननीय मैथिलगण अतिथिक रूप में उपस्थित छलाह। आयोजन में मिथिला अभियानी रत्नेश्वर झा मिथिलाक राजनीति कोना सशक्त होयत ताहि पर अपन विचार रखला, तऽ ओतहि मिथिलाक संस्कृति कोना जीवंत रहत ताहि पर प्रोफेसर कृपानंद झा आ प्रोफेसर उदय शंकर मिश्र मंतव्य देने छलाह। कार्यक्रम के शुरुआत इंदौर के सांसद श्री शंकर लालवानी दीप प्रज्वलित कऽ केलनि आ अपन उद्गार में मिथिला के संस्कृति के अत्यंत प्रशंसा केलनि। मध्य प्रदेश के मालवा में बसल लाखक लाख मैथिल लेल इंदौर से दरभंगा तक ट्रेन के मांग पर सांसद यथासंभव सहयोगक आश्वासन देला। कार्यक्रमक दोसर सत्र में सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन कयल गेल, जाहि में मिथिलाक सुप्रसिद्ध गायक कलाकार श्री देवानंद झा आ सुश्री रानी झा अपन मैथिली लोक गायकी सँ उपस्थित जनसमूह के मंत्रमुग्ध कऽ देने छलाह। दुनू हाथ उठा कऽ अहाँ टिकुला में, अहाँ टिकुला में आयब जरूर सजना, अहाँ टिकुला में आयब जरूर सजना, अहाँ टिकुला में आयब जरूर सजना। तऽ मंच संचालन मैथिलीक सुविख्यात उद्घोषक राम सेवक ठाकुर केने छलाह। मैथिल मंच इंदौर सँ नूनू झा मैथिलक सहयोग में समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी।